जितिया करूंगी, हो जितवाहन से अर्जी करूंगी, अपना बाबू खातिर जितिया करूंगी, हो अपन पितिया खातिर जितिया करूंगी, हो अपन दादा खातिर जितिया करूंगी, हो अपन बाबू खातिर जितिया करूंगी। पूरा खानदान के जे है हमही ठीका लेने छियै का। बेचारी हमर माय जे जिंदा रहै छलै तऽ जितिया पबनी करै छलै का। हाँ, लेकिन जहियासँ हमर माय मरलै तहियासँ बुझियौ जितिया पबनी हम अपना ऊपर लऽ लेलियै। आँय, जे माय जिंदा रहै छलै सब पबनी करै छलै का बेचारी छठि रे। आँय, ओहिके बाद जे है जितिया, ओहिके बाद जे है अहाँके चौड़चन, सब पबनी बेचारी करै छलै का। आ मरलाके बाद जे है सब पबनी छूटि गेलै। ताहि दुआरे कहलियै जे बिना पबनीके केना रहतै घर दुआर, ताहि दुआरे सब पबनी अपना ऊपर लऽ लेलियै। आब जे पबनी होइ है से पबनी हम करै तैयार भऽ जाइ छी, किएकि खानदानी बात हम केना छोड़ि सकै छियै। आँय, जब हमर माये कहै छलै जितिया तऽ हम केना नहि करबै, केना नहि करबै कह। ताहि दुआरे जितिया केलहुँ हन। आ जितवाहनके जे है पारन है कऽ, पारन पारन केलाके बाद जे है सँझियामे तब जाकऽ हमर जितिया पबनी जे है सम्पन्न भऽ जेतै। मौगी मेहर सब सब पाबनि तिहार करे है, जितिया हो, चौड़चन हो, छठि हो, दिवाली हो, कोनो भी पाबनि में मौगी मेहर ने सहै है। आई हमर घर वाला के कोन मति भगवान देलकै से कुछ कहै के नहीं। कोनो पाबनि में हमरा नहीं सह दै है, अपने सहै छथिन। कहैत रहै छथिन कि हमर माय देने है पबनी के मौगी, तू किया सहबे, तू नहीं सह, तू कमजोर भऽ जेबे, हमरे सह दे। ओनाहिते 2 दिन से जितिया पाबनि केने है, सहल है बेचारा। ताहि दुआरे कहलियै तरुआ बघरुआ तोड़ि दै छियै, हमर घरवला सहल है, 2 दिन के जितिया केने है, खेथिन तब ने देहमे हुपा होतै। तोर तरुआ तरुआ बढ़िया जकाँ तोड़ि लै छियै। गेल छथिन मंदिर पूजा पाठ करे, आ जब तक अयथिन अयथिन तब तक हम सारा चीज हमर खाना पीना बना लै छी, तब ने पारण करथिन ग। हाँ। कनिया कथी बनबै छियै? हम बाबूजी दालि भात तरुआ। हमरो दियौ ने दूगो। केहन भऽ गेलखिन? आँय, हमर घर वाला अखन खेबे नहि केलै जे जितिया पाबनि केने अहाँ से 2 दिन के सहल हमर घर वाला से खेबे नहि केलखिन, आ हिनका पहिले दऽ दियन तरुआ। अरे तोरी के, ओ हमर बेटा केने छै जितिया पाबनि। हाँ बाबूजी, हिनकर बेटा कहै छथिन कि हमर माय सबटा पाबनि तिहार हमरा दऽ कऽ गेल हा, ताहि दुआरे अपने हम करब मौगी तू नहि कर, बुझलखिन? बाप रे बाप, करै के छलै अहाँके, उ केना करै छी? हमरा कोनो पाबनि करहे नहि दै छै तऽ हम की करियन? आँय, सब पाबनि मे कहै छै हम ई करब, जेहो पाबनि करे के नहि। चौड़चन में हिनकर बेटा हाथ उठेलखन। आँय, बाप रे सब बाप। पाबनि हिनकर बेटे करै छन। मर्द के करे के काम छै। तऽ हमरा की कहै छथिन? अपन बेटा के कहथिन गो ना। ई सब तऽ अहाँ के करे के काम छै। हमरा लग हल्ला गुल्ला नहि करथिन बाबूजी, हल्ला गुल्ला नहि करथिन, हमरा चुपचाप से खाना पीना बनबा देथिन। हिनकर बेटा मंदिर गेल छथिन, मंदिर से पूजा कऽ कहथिन तऽ पारण करथिन ना। तऽ हमरा तरुआ दऽ दिअ दूगो, हम चलै छी तऽ। अरे जाउ तऽ कनि देर में अयथिन तऽ खाने खा लेथिन, जाउ तऽ। देखब देखब, हमरा खाइयो अपना अथी छै। कुछो हर नहि चीज में खाइबो। कहै छै के थोड़े देर के बाद आओ। पबनौतन है से ना पहिले खैतन, इहे कहथुन तऽ पबनौतन खेबे नहि केलकन, पहिले इहे खा लेथिन ग। बाबू गोर लगै छिया। बाप कलुआ तू गोर लागै छै रे, अब जितिया पाबनि तोरा करे के छलौ। जा कि तऽ तोहर किया कन्या करतै करती तू? आँय, सबटा पबनी माय कहै छलै, माय मरि गेलै तऽ हम जे कन्या केना कऽ दियै कऽ, बेचारी के देह झुरझुराइत रहै, मन फुरफुराइत रहै, अच्छा। तें दुआरे सबटा पबनी अपना ऊपर डाल लेलियै। हाँ। कैला ने बाप रे। करे के मन तऽ 7 गो डारि खेलै छै मौगी जी का मौग टकना कहै नहि हो। साफ ई मौगिया बनि गेल हन आ सब पाबनि करे ला सह बड रहै छथि। देखै छ, तें दुआरे यौ। देखै छ, पंडित से मांग भरा के एलियै पंडित जी से। गै माय गै। आँय, बढ़िया देखा देखक। देख। गे दाइ गे। हे, पंडित जी से मांग भरा लेलियै? जा तऽ मांग के भरतै क? आँय, हमर बाबू भरतै कि पंडिया जी भरतै? बाप रे बाप, सब काम करा लेलकै, सब काम पंडित जी लग गेल मांग भरवा। देखलखिन पाबनि तिहार तऽ करबे करल छलै हिनकर बेटा, अब देखियौ मांगो भरल के पंडित जी सब। आब अहाँ कहियौ, जितिया पबनी हम जे केलियै आँय, तऽ पंडिया जी ने बेटा मांग भरि के हमर जितिया पबनी के पूरा केलखुन हन। चुप रहो, ये नौटंकी बात कहीं के कह दै छी, हम एना नहि करा करू। आइ अहाँ के कनिया हम छी तऽ हम ने मांग भरबै, अहाँ किया मांग भरबै? किया पंडित जी से भरवा ली मांग अहाँ? आँय? रे हम पबनौतन छियै तऽ करियै पबनौतन नहि। छियै। करियै नहि हम। आँय, बात तऽ करै छी का। अच्छा खाना पीना निकाल दू। खाना पीना अभी नहीं निकालू, हमरा पहले नवेद काढ़े दिया। नवेद? आ नवेद काढ़ के अयबै तकर बाद सब आदमी औकरी खायब प्रसादी जितवाहन महाराज के, तकर बाद खाना पीना खायब हम। जे है अहाँ के करे के जो करबो जो। हाँ, कनी नवेद काढ़ि दै छियै गोसाई आगे में। रुक जाथिन आब, हिनकर बेटा आबि गेलन, हिनकर बेटो के खिया देबे, हिनको खाना खिया देबन। आ देखलखिन अपन बेटा के चारि छिछा, सात मौगी के एक मौगी हिनकर बेटा। सहिए कहै छै कन्या। आब इएह जे कहै छै से सहिए बात छै। से कथुन न आँय, आब गेलै हन नवेद दै लए, आब नवेद दऽ कऽ अयथिन तकर बाद खाना खैथिन, तब तक तरुआ उरुआ तरि लै छी हमारो। आजू मिथिला में जितिया पाबनि होइ छै ना, आजू मिथिला में जितिया पाबनि होइ छै ना। अरे पाबनि होइ छै ना, घर सुहावन लागै ना, ओ पाबनि होइ छै ना, घर सुहावन लागै ना। आजू मिथिला में जितिया पाबनि होइ छै ना, आजू मिथिला में जितिया पाबनि होइ छै ना। जय हो जितवाहन महाराज, जय हो। कया समांग दिहा हमरा, दिहा हमरा कनिया के, दिहा हमरा बुढ़वा बाप के, दिहा हमर जे है बूढ़ पुरान सास आ ससुर के, दिहा अहिना हमर परिवार दनदनाइत रहे आ साले साले हिनका हम पूजा पाठ करैत रहबै। जय हो जितवाहन महाराज, जय हो जितवाहन महाराज। कहाँ गेलियै तेरा पति वाली? की भेल? आओ आओ, गोर लागू। हाँ। अच्छा। बाबुआ के बजे नहीं आबू। बाबूजी। हाँ। आबथुन। ए अरे बाप रे बाप, आबू के बजे आबू, गोर लागू। जय हो जितवाहन महाराज, जय हो। जय हो जितवाहन। हे जितवाहन महाराज, हमर घर वाला के सद्बुद्धि द, बुद्धि द ताकि हिनका ज्ञान होय, कनिको बात बुझे समझे। हमर देखबे करे छो केहन केहन छिछा करे छै हमर घर वाला, देखबे करे छथिन ने या, ताहि दुआरे। छिच्छा ने लीला कहियो, लीला। गे तो अजीब अजीब तरह के लीला खेला सबटा करे छी अहाँ। बाबू। हाँ। हल आखरी खा, आखरी खा, यह आखरी खेबह तऽ हाँ। सन सन भऽ कऽ जे 100 बरस जीव। 100 बरस? हाँ, ई आखरी बहुत महान चीज भेलै। हलियै ये लिअ खा। खा लियै। बुझियौ अहीं सब दुआरे ने कहै छी हम जितिया पबनी आँय। बहन बाबा गोर लगै छियै, जल्दी से हमरा एगो संतान दऽ दिहा जल्दी से। जाओ खाना पीना लगाओ। आब खाना हमरा पीना लगा दू। लगाओ गो हमरा लेल, हम भूखले छी का। ठीक 3 छै। दिन के सहल छी। ऊपर वाला सुतल हेतै, ऊपर वाला सुतल हेतै, एको रति ने सोचलकै कनिके टाके बनलकै हो, कनिके टाके बनलकै। आ गाँव घर में जखन चलै छी आ लोग सब कहैया भुटबा भुटिया। जखने गाँव घर में चलै छी तऽ लोग सब कहै छनि हे देखिन आबे भुटबा भुटिया। बड़ा तामस चढ़ैत रहैया हमरा। आँय मन तऽ होइया कि इएह डंटा लऽ कऽ टांग के तोड़ि दिए, हम टांग के तोड़ि दिए। आँय बात तऽ ठीके कहैत रहै छियै, तखन हमरो बड़ गुस्सा लहरि जाइत रहै है। हँ, खिसियाबैत रहता, खिसियौनी जेना लागै छियै भऽ गेलियै अपना दुनू गोटा तेना खिसियाबैत रहता। आइ अपना आरके देख के दूसरे हंसै छै तऽ खिसियाबै छै, तऽ एक दिन भगवान ओकरो हंसतै दुसतै ने। आ ई नहि सोचै है लोक सब कि आबै वाला समय में अपनो आर से छोट छोट आदमी सब हेतै। आँय से नहि सोचै है। आँय आ तब देख देख के हंसैत रहत। आ की कहै छी, बड़ा तामस चढ़ैत रहैया, बड़ा तामस। की करबै, हंसे दुसे दियौ ने, भगवान ने हंसबे दुसबे छै। आँय? हाँ, भगवान नहि अपना दुनू गोराके बनेलकै एतबे टा। आँय कोनो अपना हाथमे तऽ नहि छै। आ से देखियौ लोक सब नहि बुझैए। चलू बेटी गाँव, बेटी जितिया 3 दिन से सहल हेतै जितिया पाबनिके। आ केना हेतै नहि हेतै बुझियौ। आइ पारन छै, चलियौ अगर नहि करे धरे वाला हेतै तऽ कऽ धऽ देबै ने, कम से कम अहाँ खाना पीना बना देबै ओहि दुआरे ताकि पारन बेटी करतै। चलू। चल। 3 दिन के सहल छी का, खालो नहि जाइया खाना, की कहै छी? तैयो नहि खेबै तऽ देहमे काबू केना होत, केना होत देहमे काबू? केना तो घिच घिच खा रहली हँ, लेकिन बड़ नीक से बनेने छी का। अहीं दुआरे दालि बनेलियै भात हन, कहलियै तरुआ। सहल छै ने ताहि दुआरे। केना नहि करबै का? आँय से अहाँके सहल है, जितिया पबनी केने है तऽ केना कऽ नहि करबै ई सब काज? आँय एहमे अहाँ केने छियै तऽ हम करितियै का। खा लेबै रिक्शा जाके कनि आराम कर लेब, कनि देर सुति रहब, बुझलहुँ? अते दिन 2 दिन के भूखल चलो हन, नशा लागत खायब तऽ। हँ, खा पी कऽ कखन आराम करबै। बेटी के घर पर चलि एलियै आ देखै छियै दाइ लेहल लटुआन भेल हेतै, सहल है कन। चलू जल्दी। दाइ छा गै दाइ। बुझा कऽ कहाँ के हमरा बोलै छै? गे दाइ। की हमर बाबू आयल? बुझियौ। गे दाइ। आहि रौ बा, ई की हम देख रहल छियै? आँय? आइ बताइ। बुझि गे माय। बुढ़िया। ई तऽ नेमान छै। हँ दाइ, ई तऽ नेमान मुँह झपने छै। हाँ ने। बुझ आ लेमन खा रहल छै आ दाइ केना डोला रहल छलै। आइ तऽ तू सहल छली तऽ तू नहि खाना खेलही? सहल? हाँ। गे माय। जितिया पाबनि तू है केने छलही? गोर लगै छै बाबूजी। आ निका। गोर लगै छै माँ। खुशी रह। मारा बाइ, एना किया घोग तोग तानने छियै यौ कनिया मनिया जकाँ? आ जितिया पबनी के पालन केने छियै ने? जितिया पाबनि के पालन अहाँ करै छियै? हँ। बुझ आइयो हमर बेटी 3 साँझ सहल आ पारण यहाँ करि रहल छियै। ओ जितिया पबनी हम केने छियै बाबूजी। हँ। ओ भाइ गे बुढ़िया, अहाँके बेटी नहि ई केने कथी है। सुनै छियै? गे माय, सही कहै छथुन ओ। जितिया पाबनि हम कहाँ केने छियौ? से केना? तोरे पाहुनो केने छौ। बुझ आइ गे, पाहुन मर्द भऽ के जितिया पाबनि केलकै? गे तऽ तू किया नहि केलही? हमरा कर देतौ तब ने करबा। अपने कह के हम ही करब पाबनि। हमरा माय दऽ कऽ गेला सबटा पाबनि तिहार, मौगी तू नहि कर, ओना तऽ तू कमजोर छै, तू हक हकाय लगै छै, से हमरा कहै छथिन। गे मर्द मर्द भऽ के कहीं पाबनि केलकै हन? हाँ, समझबही ना। आ देखी ना, साउथ भरा के एलो हम पंडीजी से। बुझ हे भगवान। बुझ आँय यौ पाहुन यौ, केहन भऽ गेलहुँ अहाँ आँय? देखने छथिन अरे तऽ। जितिया पबनी औरत के लेल होइ छै, जे औरत के भगवान भगवती संतान देने रहै छै, ओ अपना संतान के लेल नहि करै छै जितिया पबनी। आँय, आ अहाँ मर्द भऽ कऽ जितिया पबनी के लिए ई ठीक लागैया? आँय? बाबूजी, हमर माय कहै छलखिन कि ई पूजा पाठ बुझलियै, जितिया पबनी, छठि पूजा, चौरचन पाबनि, लक्ष्मी पूजा, सब वएह कहै छलखिन कऽ। आ बेचारी जहियासँ मरलै तहियासँ सब पबनी हम अपना माथा पर उठा लेने छियै। बाप आ अहाँके बेटी के माथा पर जे भार दे तऽ बेचारी से होतै नहि, कियाकि बेचारी एक दिन नहि खाइ तऽ फकफका जाइ है कऽ। हे भगवान। ताहि दुआरे सब पबनी अपना माथा पर लऽ लै छियै। सनकल छी कि बता छी? आँय, मौगी मेहर वाला पबनी मर्दाबा भऽ के करै छी, ई नीक लागैया अहाँके? हेलो नेमान, हमर बेटी अपना गाँव में सब पाबनि करै छलै, अहाँ लगन आबि के हमर बेटी सब पाबनि छोड़ि देतै? देखियौ, हम जे पबनी करल रही अहाँके बेटी खातिर, हम अपना बुढ़वा बाप खातिर, अपना दादा खातिर, अपन पितिया खातिर। सुनै छियै, सुनै छियै कनि मनसा के बात? बुझक त ई मरला हो बाप दादा ला कहै छै हम पबनी केली हन, लोक सेम के ने पबनी करै छै। इहो ठीक है, सनकि गेल छथिन। बाप रे हम बाप। करबै नहि, करबै नहि हम। आँय? ई पागल सनकल हमरे बेटी के कपार में सटल छै। आँय, जब एकर माथा खराब छलै तऽ ई हमरा बेटी से किया बियाह केलक, किया केलक? आ ई सबटा खचरे है समधिया के। ई समधि कहाँ गेल, कहाँ गेलो गे तोर? हमन के मारू बाप। कहाँ गेली? हाँ? की भेल यौ, की भेल से? चिल्लाइ छी तखन से। हाय, चिल्लाइ छी हम। जा देखै छी कथी भऽ गेलै। जब अहाँ बुझै छै कथी बुझिया से बुझै? बताह सनकलिया। कथी बताह? तऽ हमरा बेटी के कपार में किया सटल? बताह छै, अथी छै करै छी। ओ सब आँखि में बात छलै। करैया। बात करैया करैया। जे पबनी मौगी में हर करतै उ पबनी अहाँके बेटा करत मर्द भऽ के। आँय? आब करै छी तऽ हम की करबै? आँय, करै छै तऽ की करबै? कन्या नहि केलकै कि हमरा सबके नहि पालन समझेती न कैला करे देतै हमरा बेटी के तब ने करब। आँय? अच्छा, की भऽ गेलै तऽ? की भऽ गेलै? आँय, मर्द नहि करतै जितिया पबनी? नहि करू, करू, बढ़िया करै छी। की सोचि के आयल छलहुँ? हमर बेटी 3 साँझ सहल छल। आँय, जाइ छी, आइ पारन के दिन छै, कोइ करे धरे वाली नहि हेतै, बुढ़िया के संग कऽ लेलहुँ, कहली कऽ धऽ के खिएतै हमरा बेटी के। आ से देख, आँय, बेटी के जगह पर जम्या हमर जितिया पाबनि करतै, जितिया पाबनि ई केलकै। जे जे करे दिया ना करे छै त मोगी हवा छै, देखा छै होलिया जब के बुझिया, बोले छै। हम नहीं रहबो ओतऽ, हमरा अपने बीपी डाउन भऽ गेलो, डाउन भऽ गेलो। कथी हम करब? जब तक हम गिरियो ओहिसे पहिले एतऽ से निकल। चल खा पी के जाबी खा। बाबूजी। नहीं। अरे तऽ खा पी लेना माय गे। नहीं। एते तुरंत के पिलाई गेलिया। ए हे हे, अपने सब देखा। रहू अहाँ सब, हम नहीं रहब। बाबूजी ये। देखे जा मन से तोरे कर भर। चल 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 बुढ़िया चल। बाप रे बाप, हे भगवान, जे चल न गए। चलू ना, केना करे छै कन हमरो पर। देखलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सा देखलियै? आँय, आइयौ जितिया पबनी आ या कोनो पाबनि तिहार मर्दके होइ छै कि महिलाके होइ छै? महिला नहि करै छै जितिया पाबनि आ से देखियौ हमर जमायके आँय मर्द भऽ कऽ जितिया पाबनि केलकै अहेँ सब कहियौ तऽ ई कतहु देखने छलियै अहाँ सब आँय बुझियौ बुझियौ महिला करै छै अपना से बेटा खातिर आ हमर पाहुन केलकै अपना बहु खातिर बुझियौ बाप रे बाप चल गे चल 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 जुगे में भूर करे हो कन जमाय।